मम्मी पकड़ि लेलक हँ, छोड़ि नहि रहल यऽ। आय दुर्बा, दुर्बा, दुर्बा हे, मम्मी पकड़ि लेलक हँ, पाउच बना ली। हमरा दर्द दिख रहा है। इसमें क्लिप लगवाना जरूरी है। मम्मी लोग सबको बोल रहे हैं कि इससे हम दो दांत ऐसे हो गया हुआ है। हाँ दुर्बा लगवाएंगे तो दो दांत ऐसे ऊपर आ दुर्बा जाएगा। प्रणाम, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। आइ भोरमे उठऽमे लेट भऽ गेल, 9 बजेके आसपास उठलहुँ हँ, बहुत लेट भऽ गेल आइ। ओकर बाद अपन गृह मंत्रीके फोन केलहुँ हँ, बतियेलहुँ हँ, साथमे बौआसँ बातचीत कऽ रहल छलहुँ। बौआ एकदम खुश छै, आबि रहल छै बौआ, देखियौ पौध पर पौध बना रहल छै। आबि रहल छै बौआ, 14 तारीखके आबि जेतै हमर बौआ, बहुत दिन भऽ गेल मिलला। ओकर बाद पूजा पाठ, दुर्गा पूजा चलि रहल छै, आइ चौथा दिन छै, तऽ माता रानीके कनि पूजा पाठ कऽ लेलहुँ हँ कि दिन नीक बीतै। ओना दुर्गाके देख लेने छलहुँ तऽ नीके बीतत। फेर हमर आबि गेल 60 ml लगा के 3 पैक बली, तऽ बस वएह 60 ml के पैक छी। निकलि चुकल छी ऑफिसके लेल, रेडी वेडी भऽ कऽ जा रहल छी गेट खोलऽके लेल। ओकर बाद हमर धन्नो आ राम प्यारी दुनू खड़ा अछि। जखन जखन हम वीडियो बनाबै छी, धन्नो राम प्यारीके देखै छी, तखन तखन मन करैए कि कहिया हम अपन गाड़ी धन्नो चेंज करब, धन्नो 2.0 लाबऽके अछि। आ बहुत मन कऽ रहल अछि कि धन्नो 2.0 लऽ कऽ आउ, लेकिन अभी छै कनि दिक्कत छै। होप सो अहाँ सबके सपोर्ट रहतै, प्यार रहतै, आशीर्वाद रहतै, तऽ एक टाइम ओहो एतै कि धन्नो 2.0 लऽ कऽ एबै। अखन तक तऽ धन्नोसँ काम चला रहल छी। ओना नो डाउट हरेक जगह हमर साथ दैए, कंटिन्यू बनल रहै छै, कहियो कतहु बीचमे धोखा नहि देलक हमर धन्नो, तऽ ई चीज बेस्ट छै। हँ, तऽ टाइम टू टाइम पर ओकरा जे खुराक चाही ओ खुराक हम दैत रहै छी। बस गेट लगेलहुँ, निकलि रहल छी मार्केट, रहिका मार्केट पहुँचि चुकल छी। जा रहल छी अंशु पे फोन, देखियौ ई 99 मॉल छै, अंशुए पे फोनके छै। सीढ़ी चढ़ि चुकल छी, एकदम डैशिंग हीरो। आइ की नहि की पता भेलै, नीरज जीके मोन छलै आइ छोला भटूरा खायके। कहलहुँ चलू, आब अहाँ कहि देलहुँ तऽ खेबै जरूर। नाश्ता कऽ कऽ निकलल छलहुँ, फिर भी खेलहुँ। ओकर बाद लक्ष्मणो जी छलखिन साथमे। देखियौ लक्ष्मण जीके खिलखिलाता चेहरा, आइ बड खुश छलखिन। पता नहि आइ भोरेसँ हिनका देख कऽ लागल आइ चमकि रहल छथिन। लक्ष्मण जी मार्च के महीनामे एक कॉन्टेस्ट रन केने छलहुँ, ओहिमे फर्स्ट आयल छलखिन, तऽ फर्स्ट प्राइज छनि लक्ष्मण जीके VIP trolley bag दऽ रहल छियनि। ओकर बाद निकललहुँ अरेर, अरेरमे आमोद जीके साथ निकलि रहल छी। आमिरके ओतऽ सिम देबऽके अछि, साथमे सेकेंड प्राइज ओ जीतल छथिन, तऽ आमिरके दुकानपर पहुँचि गेलहुँ हँ। एतऽ छै आमिरके दुकान परसौनीमे, SF mobile, ओतऽ आमिरके गिफ्ट देब। आ सफारीके बैग जीतल छथिन, लैपटॉप बैग। निकलि चुकल छी अरेर, ई मुरलिया चकके काली मन्दिर अछि, माता रानीके दर्शन करैत अरेर पहुँचलहुँ हँ। तऽ काल्हि अष्टजाम छै आमोद जीके टोलमे, तऽ बुनिया तुनिया सब बनल छलै, कहलियै चलू लुत्फ उठावल जाय बुनियाके। तऽ बुनिया और साथमे अमूल कूल, आमोद जीके तरफसँ साँझके पार्टी। ओना एते मीठ हम खाइ नहि छी, लेकिन फिर भी खेलहुँ। ओकर बाद तऽ अमूल कूलके टेस्टे गायब। निकलि चुकल छी घर, घरके अपन घरेके गली अछि, एतेक मतलब कहै छै ने कि मुति दै छै तऽ बाढ़ि आबि जाइ छै, बस वएह छै, मुतला पर एतऽ बाढ़ि आबि जाइ छै हमर सबके गलीमे। पूरा एकदम नाला रोडसँ ऊँच बनल छै। सुधार कराबऽके चाही, आ वार्ड कमिश्नर साहेब सब ध्यान देथिन, ओकर बादे सुधार हेतै। घर पहुँचि चुकल छी, एकदम थाकल हारल। दिन नीक बीतल अहाँ सबके कृपासँ, एनाही बस कृपा बनेने रहू।